करबै कि नहि करबै? करते तऽ छियै। निकम्मा के तार कोनो लायक के नहीं, कोनो की लायक के करतै? नहीं। दारू पी के खाली चलै छियै। आँय, निकम्मा कही का। एकर मतार केना के तऽ जन्मौने निकम्मा के? काम करे जेबै कि घर एते बढ़िया बना देलियै। सब चीज हमर बाप देलक। आँय, हमर नैहरे से सब सब सुख लै छी आ काम नहि करै छी। आँय? गे फूलो, एना नहीं समझत। ससुर जी, ससुर जी। घंटा के ससुर जी का के बेटी। काम ताक दे, कोनो काम नहीं करे। हाँ। ऐसे बने का की कर, खोल दे, भगा दे निकम्मा के। भगबै? नहीं। भगबै? हम कतऽ जायब यार? कतऽ जायब? ना मर्द कहेगा अपना कमा के खाए में बजर गिरे है। हमर बाप जे घर नहीं देती, खाए ला दूटा अन्न नहीं देती, त आइ त भूख मिटा देती हमरा। जेते कतऽ उहे अनरी मतार ले जेते। ससुर जी बचाओ। करबै नहीं कर, नहीं करबै, पहले से कहू हमरा। करबै, करबै। आय। करबै। खोल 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 तो बाबू ओकरा। ई काम करे वाला तू काम नहीं करते। निकम देखी त। कट पे जा गए। वे वे करे है। ई गर्दन चला चबा गया। तो करी सट दिए केहन से की जान गेले, हम हमरा आंख में मारा छाल असल जे ये हमके पसंद कइले। तोरा ऐसे बढ़िया कहने छलियो लड़का ताक दिस, तू कहली नहीं करबे ओकरा के। की कहू बा, मुँहे कान हैंडसम लागि गेलै तऽ लाभ भऽ गेलै। आब कथी करियै, करम फूटल छलै तऽ। ससुर जी, तूने मेरी कदर न जानी, बेटी को तूने मुझे चंडालनी बनाया। ओ बाबू। बदली ना। बेसी है मर्दानगी रहते तऽ काम कऽ के खेबै, मौगी के कमाई पर नहीं रहबै आ ससुर के कमाई पर नहीं पलबै। हाँ, लाश बिचार तऽ हेबे नहीं कर। निर्लज बेशरम कहीं का, काम धंधा करना में बज्जर गिरे है ना मर्द कहीं का। ओ नाने बाजू से कह दै तऽ छी। केना बजियै? दिल पर चोट लगे यार। दिल पर चोट लगे, मारबै मुंह पर, मुंह फाड़ि देबै। दिल पर चोट लगे है। कुल्हा अहाँ हमरा निकम्मा समझै छी ना? तऽ निकम्मा छेबे छियै ने। देख ले, आब तो हमरा देखला तरसैबे। गय मोय गय। तेहन काम करबै, तेहन काम करबै से देखियै तो। ए। हाँ, तो हमरा भाई। कमटा के बुझै छी। कुत्ता कहूँ गू खाला छोड़लकै रे सारा दुआ, दारू ऐसे तो तू मर जाबे। देखलियै ससुर जी, बेटी के हटि लू अपन। कहिया हटिए? सही बात तऽ कहिया, जाओ ना, निकलू ना एखन। तो लाज तऽ लगबे नहि करे से घर में आबि के बैठ के थपकार के खाइ छी से। रुक जा, एक दिन अही मुंह से अहाँके कहऽ पड़त, I love you लटुआ। आउ हमरा बेटी के ला जाओ डोली में बैठा के। डोली में देखा दै बैठा छियै। के। फेर दोबारा आइ दिन से फोन तोन नहि करिहे से कहि दै छियै। केना करबै? हाँ। ए फूलो, तू फोन तोन नहीं करिए, ये ना ऐते बजे है कुत्ता का। हाँ, हमरा सुरता दिया है कि अच्छा, फोन करी है हमरा कही। रुक जो, देखा दै छी। ए जाओ जाओ, बेसी कोरोना में तो कुछो नहीं आवे है, खाली धमकी दे आ साँझ में फेनु चले तो दारू पी के, कुत्ता के मुंह पी के। ये तो हालत है ओकरा। की कहू हो बाऊ, हमरा से बड़का गलती भ गेल। तोहर बात जे तया मान्य रहती है तो कत के हम रानी रहती है। अभी तो नहीं कतु बिगड़लै बेटी, तू अभी तो कहबी ने तो तू अभी तो बियाह भ साचो हो, फेनु बियाह भ जेतै हमरा? भ जेतै की तो होते, तू टेंशन करे लै छी, हम बियाह के बात करै छी ने, उ तो तऽ रानी बना के रखतौ। तो रस गेल छियै ओ बाऊ, तो रस गेल छियै ई शब्द सुनला। तू करबी ने तऽ होते तऽ हम आइए बात करबी। शरदुआ के भर में कते दिन रहबै? एकरा भर में रहबै तऽ हमरा तऽ भूखे पेटी टुनकी वाला मारि देत। ओ सुन ना, लाबऽ ना, काटि दै छियौ। कते रुपया देबह? ए कतहु नहि काम भेटल, लाबऽ ने, ओकरा छकड़ि दै छियौ, जे रुपया होतै दऽ दिहा। नौकरी नहि है सुनै के ने छा। हाँ, बोला ना। लाबऽ ना, कते रुपया देबह? दुइयो सदा ना छकड़ि दै छियौ। हमरा लग पाइ तऽ नहि, हम अपने कऽ लेब, जा। कामो काज नहि भेटै, कुछ नहि पूरा। हम है राही प्यार के, फिर मिलेंगे चलते। केना भौजी? ठीक है, ठीक है। भगा देलक, घर में बौआइ छियै। हे, के कहलक भगाबऽ के? ना काम के खोज में एलियै, एको गो काम नहि नजर अबै। ए काम नजर नहि आबैया ना, आ काम नहि करबै तऽ खेबै केना कऽ? तऽ एना करू ने। की? घरवाली के बियाह होइया, जाउ ने ओते भोज खायब। हैं, घरवाली के बियाह? केहन बात बजै छी भौजी? केहन केहन बात बजै छी? ठीके तऽ बजै छी। है, ओहन बात नहि बाजू। घरवाली के कै बाजी के बियाह होइया? अहाँ कै बाजी कहने छियै? है, हम तऽ एके बाजी करने छी तऽ हमर घरवाला निकम्मा नहि ने छै जे हम घर से भगा देबै अपन घरवाला के। अहाँ अहाँ छी निकम्मा, तैं ने अहाँ अहाँके घरवाली दोसर बियाह करैया? भौजी मजाक घर वाली पकैला कि मजाक होइए, जेना हमर भौजी से करबै, जेना हमरा गोइया के आदमी से करबै ना। यौ मेहमान, हम मजाक करे के मूड में नहीं छी, सचमुच कहै जखनी अहाँ के ओतऽ गेल छलियै ससुरारि, ई ओतै से एलियै तऽ बियाह करैए। हाँ, विदेशियन कोन दुन लड़का है उहे देखै लए आबै है। ई कोन न किस्मत में लिखल रहे हमर एतनी टा के ससुर, ओकरे किरदानी हो। हाँ, ओकरे किरदानी है, बियाह करे जाके भोज खा लेब, हम जाइ छी। जाइ छी सार के कमर मंडल फाड़ि देबी, हमरा घरवाली के बियाह करायत। देखी फूलो, अभी तो तू जे समीस बात पहले भी ना, तो तोरा कोई कतो बिहार ना कुमारे छी। से तो आप झूठ कैला बजबो कर। ओए साँचो के ससुर के बेटी, तोरा दिमाग नहीं हो? कथी से भरल है घर में, कथी से भरल है? आब कैला कुत्ता के गू चाटलिया त खबरदार, यहन काम तो कह नहीं सकै छै। कथी कैली हम? सुनै छौ बियाह करै छै। हां करबै। हैं? करबै। अरे त अहाँ के कथी होया? देख लू, घर वाला अछै देबे, एकरा दोसर घर वाला नहीं होबे। ए यार घर वाला के ओइ से नीक ना मर गेलै से नीक। हाँ। बुझलियै? खराब हो तो फिर कथी खराब? जे लड़का आयो तो सार के पांग देबै से कह ए दे जो भागो त से निकलो ए, त से। कैला मुंह उठा के चले निकलू ना, लाज नहीं लगेया? लाज लगती त ना रहती। देख लू ससुर जी, अखनी इज्जत करै छी, बाद में बेइज्जती करब त कह दै छी। हम आके अभी तो बेइज्जती करके पठाओ। निकल बे के मरियो मरियो, निकल त से। हम करै छी बियाह, हम करै छियो, तोरा कथी होयो? हमरा सब कथी केली तो? तू आई जब कमाई नहीं रहती तो आई हम दोसर घर बियाह करतियो। ए पहले शादी आ बाद में बर्बादी। गेलिए कि ना घर से बाहर? गेलिए। हाय, लियो। तू गेल कि नहीं? तू गेल? मारो, गेल कि नहीं गेला? चल, निकल। निकल अब से, निकल। नहीं करबै, नहीं करबै, हिम्मत से काम लेबै, हिम्मत से काम लै छियो। हाँ। ना यो दुनू बाप बेटी के हम देखबै छियो। ए, जो जो जा कथी ना, कहिया देखेबै? देखेबै? आइ तक तऽ कुछो देखाबे नहीं सकलै, आइ कथी देखेबै? टुनकी वाला मसरुआ। गए फुलो, ई गुस्सा दुला नहीं करना, अब जे घर में लड़का होते जा, ई लब। तैयारी हो जल्दी। भऽ गेल। जल्दी तैयारी हो, आबे वाला टाइम भ गेलै। भऽ गेलै, आब जाइ छी, भऽ गेल। मत ले। बुझाइया हमरा पर केहन बड़का ग्रह दशा लागि गेल। एहन ग्रह दशा में नहीं नौकरी मिलैया, नहीं नीक काम बनैया। कोई गोरा सब पूछते तऽ एहनो कतौ भेलैया जे नौकरी नहीं भेटतै तऽ ओकरा बहू के कोई छीन लेतै। ओए गवार, कहलिए पिपही प्रसाद के घर कौन है? कैला कोन काम है? ओकर बेटी है शादी करे वाला, उ शादी हमरे से होते, ताहि दुआरे जा रहल छियै। ये कोन घर है? इहे सार है शादी करऽ वाला, एकरा हम देखबै छी। ए हैं? कथी चखबै छ तू? दुर्गंध गन्हाइ छ। तोही छ बड़का विदेशिया। हाँ। हैं? हाँ, पैसा वाला छियै। पैसा वाला? हाँ। ए, से बात है। हाँ। खीर खिलाया हम और नजर मिलाने तुम चले हो, उस्ताद हो गया। अच्छा ठीक है, हम बता दे रहे हैं, सीधा चल जा। हाँ। न के सीमाने रोड है। हाँ। देखे छ? हाँ, उ रोड सीधे चल जा। हाँ। दू घर के बाद। दू घर के बाद एगो बड़का भारी गोहाली घर होता। गोहाली घर? हाँ। दू घर के बाद? हाँ, पछाड़ी घूम जाइए। ए से पछाड़ी? हाँ। अरे भाई, एकरा कथी भ गेलै? हाँ, तोहर एक्स घर वाली छियौ। तू कथी सोचले रे? सारा दुआ हमर होय वाला घर वाला के तू रास्ता से हटेबी? पीपी प्रसाद के बेटी छियै, पीपी प्रसाद के। हमरा अछैत में हमर होय वाला घर वाला के कोई हाथ लगेतौ तऽ हाथ काटि देबौ हम। हाँ। अहीं छियै पीपी प्रसाद के बेटी? हाँ, हमही छी। ए हमरे से अहाँ के शादी होय वाला है। फूलो। कथी फूलो? फूलो के भूलो, बुझले? ए, फूलो, फूलो नाम है अहाँ के? हाँ। चल चलू अपना सब। देखी तोरा सामने में कहल मंदिर में जाके एकरा जोरे बियाह करबो। फूलो। कथी कहले बे, हमहूँ देखै छियै। चल। फूलो। चलू। फूलो, फूलो। नहीं नहीं, हमरे छोड़बै, कोनो भी हालत में हम बियाह नहीं होबा देबै फूलो।